नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा एक बेर पुनः अपने सबक समक्ष क्षेत्र भरिके किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरिक किछु नव खबर के संग उपस्थित छी। लॉकडाउन के दौरान अनावश्यक घर से बाहर निकले वाला, सड़क पर मटर गश्ती करे वाला, बिना मास्क के चले वाला तथा बिना पास के वाहन चलबे वाला सँ पुलिस सब जुर्माना वसूलने शुरू कऽ देलनि हैं। मधेपुर थाना क्षेत्र में लॉकडाउन के अनुपालन नहीं करे वाला सँ 3 दिन में 43,000 रुपया बतौर जुर्माना वसूलल गेल। ई जानकारी मधेपुर थाना अध्यक्ष अशोक कुमार दैत कहलनि जे 2 जून के 16,000 रुपया, 3 जून के 15,000 रुपया और 4 जून के 12,000 रुपया जुर्माना वसूलल गेल अछि। पुलिस द्वारा लॉकडाउन के उल्लंघन करे वाला सबसँ जुर्माना वसूले जाय के अनुकूल प्रभाव लॉकडाउन के सफलता पर पड़ल अछि। काश ई व्यवस्था लॉकडाउन के शुरुआती दिन में कयल गेल जो रहिते तऽ मधेपुर के सड़क पर न तऽ भीषण जाम लगते और न कोरोना संक्रमण तेजी से पसरते। देरिये से सही प्रशासनिक एहि कार्रवाई के सराहना स्थानीय स्तर पर भऽ रहल अछि। ओतहि समकालीन अभियान में मधेपुर और भेजा थाना के पुलिस विभिन्न कांड के आधा दर्जन आरोपी सबके बृहस्पति दिन राति में गिरफ्तार कऽ लेलनि। मधेपुर थाना क्षेत्र के दर्जिया गांव निवासी सुशील मुखिया, शिवशंकर मुखिया और राजकुमार मुखिया के हुनका घर से गिरफ्तार कयल गेल। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे जनवरी महीना में एहि आरोपित सबके विरुद्ध अपहरण के मामला दर्ज करायल गेल छल। ओतहि नवादा गांव निवासी माधव कुमार दास के सेहो पुलिस घर से गिरफ्तार कऽ लेलनि। थानाध्यक्ष कहलनि जे हिनका पर जनवरी महीना में मारिपीट के एफआईआर दर्ज करायल गेल छल। एस ड्राइव में थानाध्यक्ष Ashok Kumar, SI Satyendra Kumar, ASI Sudarshan Ram, ASI Shambhu Kumar Yadav, ASI Shravan Kumar Yadav, ASI Faheem Khan सहित अन्य पुलिस बल शामिल छलाह। दोसर तरफ भेजा थाना क्षेत्र में चलायल गेल समकालीन अभियान में पुलिस भेजा गाम निवासी हरेराम मुखिया और हुनकर पुत्र विकास मुखिया उर्फ गुड्डू के गिरफ्तार कऽ लेलनि। थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे पिछला वर्ष जुलाई महीना में भेल मारिपीट के मामला में पिता पुत्र नामजद आरोपी छथि। एस ड्राइव में थाना अध्यक्ष के संगे संगे एएसआई मिथिलेश पासवान सहित अन्य पुलिस पदाधिकारी शामिल छलाह। गिरफ्तार सब आरोपी के आइ भोरे मधेपुर पीएससी में कोविड टेस्ट करवायल गेल, जेकर बाद सबके न्यायिक हिरासत में भेज देल गेल। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने हो तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हो तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो तरहक सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।